लगै छियै घरमे। माय गे माय गे, गदक लए करै छी, नहि करै छी, नहि हमरा करऽ दै छी। गे बुढ़िया, तू काली रे डगरा मांगि कऽ आनै लए तऽ आनि देलियौ। ककरा से लाबली गे? ओ गाँव वाली काकी से। कहलियौ की माय गे, हम आबै छी कनि खेल कऽ। कतऽ जाइ छी खेलै लागे? आबै छियौ ने। आ ओना से एते उलहन नहि, खेलै लए जाइ छी तऽ नीकसँ खेलै, हमरा लए एते उलहन उपराग नहि लए कऽ आबियऽ, से कहि दै छी। उलहन मौगी आरके हमे जाइ छी सिखबै लए कि हमरा मायके जाकऽ उलहन दऽ दो ने, आ मौगी आर अपने भटभटाइ लए आबै छै तऽ हमे की करियै? हे हरी, नहि तऽ काम सोहेबे ने करै छै। अङ्गनामे सूप आनि कऽ दए देलकै, हे ले तू कर, हम जाइ छी। करैया केना केना, जेना हमरे टा बेटी छै, लोकके बेटी नहि छै। एहि सूप लाबलकै एकरा चाउर फटकै लए तऽ सब चीज करै लए, ओरियाबै लए जाइ छियौ हमे टोल पर, आ एकोटा उलहन उपरा गेलै तऽ हम तोरा चमड़ी तोड़ि देबौ। हाँ, एहन कहीं मनसा भेल हन? एक भिनसर मनसा निकललै आ से अखन तक नहि एलै हँ। आ इएह ने बोलै छियै तऽ कहतै कि ई मौगी बड्ड खराब छै, बड्ड हरजाइए छै, बड़ नमतीनिए छै। हमरा तऽ कुछ समझ नहि आबै है, की करू नहि करू, एहि मनसाके नहि करू। हमरा बड़ा दिल एकदम से अथी भऽ गेल एकरा पर रहैत रहैत। दिमाग खराब। काकी, गोर लागै छी। जे खुशी रहू। बढ़िआँ छियै ने? हँ, बढ़िआँ छियै। देखी, अहाँ केहन छी? हमहूँ बड़ चिकन छी। कनिये गेल लथार मारि देलकै रह भिनसरे तऽ टांग में चोट लागि गेल तऽ नहि। केना लथार मारि देलकै से? गलिए ने सानी लगबै लए हाँ। से पिछले लथार एना कऽ देलकै से चोट लागि गेलै रहै। अच्छा, तऽ कुछो नहि ने भेलै? दर्द कनि कनि होइ छै। अच्छा, कोइ बात नहि छै। कहली कते दिन भऽ गेलै काकी के घर नहि गेलियै भेंट करै लए, आइ दू दिन पर एलहुँ ने। से तऽ एलियै है 2 दिन पर। कहली काकी की? आ काका के नहि देखै छी, कतऽ गेल? आ, की कहै छी, काका तऽ एक भोरे निकलल से अभी तक नहि आयल हन। अच्छा, कतौ हेतै तास तास खेलैत, काका के आदत छै ने। आ खाय आर भऽ गेल? हँ, बनि गेल छै खाना। कथी कथी बनेलियै? दालि भात सब्जी बनेलियै छै। अच्छा काकी, एगो बात कहू, बुरा नहि ने मानबै? कथी के बुरा छै? कहू ना, बुरा केना मानबै? हमरा माय के ना बुखार राइते से लागि गेलै, माथा धोइने छै, बुढ़िया खाय लए नहि बनेलकै हन, आ भूख बड्ड जोर हमरा लागल छै। अच्छा, दबाइ आर नहि दिया देलियै तऽ? दिया देली, बुढ़िया आँखि खोलबे नहि करै छै, आ हम गेलियै आँच फूकै लए से हाथ पाकि गेलै। बुझा, जखन एतऽ जवान छियै, लोक खाना बनबै छै माय, तऽ ओतऽ बैठ कऽ सीखै छै जे केना केना खाना बनबै छै, जे हमहूँ बनेबै। आ एखन मायके मोन खराब, आ एखन सिखने रहितियै तऽ कते नीक खाना बना कऽ खैतियै। हँ, से तऽ अहाँ कहै छै, या तऽ कनि दियौ ने खाय लए। अच्छा, कोइ बात नहि छै, ठीक छै, बैठू, हम लऽ कऽ आबै छी की। एकरा बापके अलुआ पता छै जे हमरा खाय लए नहि बनबाबै छै। हमर तऽ आदत छै छिछिया बौआके खाय वाला, जा चारि अंगना खेली ने तऽ पेटे ने हमरा भरै छै। उल्लू बनबै छै। अरे लागै छै जेना पहिले से हमरा लए परसि कऽ देने छै। हँ, रखने छलियै चाचा दुआर पर रसि कऽ। अच्छा अच्छा। कहलियै एथिन ने तऽ देबै खाना। बाप रे बाप, काकी। हँ। दालि तऽ लागैया एकदम से जेना घरे वाला ये, चाउर कते लमर लमर ये ये। तऽ हम छोटका चाउर के भात नहि खाइ छियै, भले हम कनि एगो छी तै सऽ की। सही मे? हँ। काकी, बड़ जोर से हमरा भूख लागल छल। एना कहीं खेलकै हन? ई तऽ अजबे तरीका के खाइ छै, जेना लगै छै कते अच्छा छै, ढुकल छै आँखि लग, ढुकल छै पेट मे। बाप अच्छा रे बाप। कोइ बात नहि छै, अहाँ खाउ दाइ, हम पानी लऽ कऽ आबै छी की। काकी। हँ। बाप रे, सुअदगर लागैया लेकिन अहाँके खाना। बुझियौ, हमरा हाथ के खाना कहीं सुअदगर नहि रहत? पानि लऽ कऽ आबै छी की, अहाँ बैठ के खाउ तऽ आबै। जल्दी आउ, प्यास लागल। बुटिया मुगी गेलै ओने, ओकरा ई नहि पता छै जे हम परचट्टी के साथ साथ चोरनियो छी। कुत्ती तऽ छेबे करिए, चोरनी नंबर 1 छी। जाइ छियै घरमे, पेटी बाकस में रुपैआ रखने हेतै, चोरा लेबै, भागि जेबै। अरे बाप रे बाप, एते मानो रुपैआ, my गे my. कोई बात नहीं, खाए के साथ साथ रुपैयो हाथ लगले। भाग शनिचरी भाग, नहीं तो भुटिया बजा दे तो खुटिया। बुझा, कते टाइम लगा देलियै कल। जा, कतऽ चलि गेलै शनिचरी? हम तऽ पानि लाबै गेल छलियै, खाना यार छोड़ि देलकै। ई गेलै कतऽ? दाइ गे दाइ, देखिए कहाँ छै। बुझा, ई तऽ घर आरमे नहि छै। कहाँ गेलियै? कहाँ चलि गेलै ई? चुनमुनिया। बुझा। देखियौ, आधा भात खाइ छी, आधा भात छोड़ै छियै, आँय? हैया, हम कहाँ मोन खाइ दिन छी? नहि लगै ये अन्न के कोन कऽ के खाइ छियै? अहाँ आँय? कतऽ से एली से पहिले कहू ना। कतऽ से? कामे से गेल छलियै। कामे से कहली भोर गेलियै काम से, अखन निकल के एलहुँ हन। कहली जे 20,000 रुपया देने छली काम ला रखे ले। हाँ। से लाओ तो 20,000 रुपया। अच्छा सुन ना, ई तऽ खाना हम नहि खेलियै छलै। ई के आधा भात खा के छोड़ देलकै हन ये? ओ शनिचरी नहि है? हाँ। शनिया बुढ़िया के बेटी। हाँ। उहे आयल छलै अंगना में, कहलकै काकी खाना दिया दूर देलियै। उतर, एक नंबर के कुत्ती पर चट्टी है कल। और अपना घर में पेट भरबे नहीं करे, अगने अगने जाता छिछुआ के नहीं खाए तब तो ओकरा मने नहीं भरे, ओकरा पेटे नहीं भरे है। ओ हमरा कहलकै हमरा माय के मन खराब छै, खाना नहि बनेलियै हन, भूख लागल छै, ताहि दुआरे देलियै खाय लए। हाँ तऽ बढ़िया हो। हमरा ला खाना रखने छी कि नहीं रखने छी? हाँ? अहाँ ला परस के रखने छलियै। परस के तरी वही हमर खाना, हमर खाना दोसर छोरी मोर के खियाबै छी, दोसर छोरी मोर के खियाबै छी। हैं? बदल खा सकता हम तऽ बुझलियै तू ओने गेला। गोटी तीन एते खोटी बेर कहीं भऽ गेल का। तऽ तू खाइए के बेर भर तऽ काम काज से न मर्द बाहर निकले है, बा काज काम काज करे ला जाए कि तोरे न तऽ घर में लोग घुसिया रहते। हाथ में लखवा मारलक जाब तऽ तू हमरा मारलिही। तोरे लखवा मार तो चुनकी धर तो भुटिया नहीं था। जल्दी रुपया निकाल के ला। माथा खराब कऽ के छोड़ि दे। घर में लोग खाना पर दू प्राणी छी, एक पात चाउर नहीं रहे, एक सुबह शाम खाइ छी, आ से कोनो छोरी मोगी अंगना में चलि आयल, ओकरा खिया देलक परसन। एको बेर सोचे हमर घर वाला नहीं खेलक, नहीं खात कि नहीं खात। गदा गदा हेयौ, पैसा तऽ नहि छै घर में। पैसा नहीं छै? नहि। तऽ की केली पाइ? हम पैसा राखि देने छलियै जे अहाँ पर वही गेलियै खोजै लए, पैसा छिटते नहि छै। तऽ कथी भऽ गेलै? बिला गेलै? पेटी बक्सा खा गेलै? अब की जाने गेलै के लऽ गेलै। हम तऽ ओकरा खाय लए दऽ कऽ कल पर चलि गेल छलियै पानि लाबै लए। सही सही बात, ज्यादा टीटी फीसी नहीं कर, सही सही बात की नहिरा भेज देली पैसा। बता हैं? नहि, हम नहि रखते कहाँ तऽ भेज देबै। तऽ की हम करी? सहिए कहै छी, ओकरा खाना देलियै खाय छलै, हम कल पर गेलियै पानि लाबऽ, जब एलियै ताबे ओ देखै छियै गाय भेल छलै, ओकरा खोलै छलियै। बाप रे बाप, तब उहे छोरी पैसा निकालने होते, उहे छोरी लेने होते, उसी नंबर के चोरनी है कुत्ती के साथ साथ परचट्टी के साथ साथ चोरनियो है। तो 20 बार कहै छै, 20 बार कहै छै, मन से कहै छै, ठोर पकड़ के लेते सीधे सीधे बाजार देतियो, बाजार देतियो हम, तऽ बाजारे देतियो हम। गोटिया के कहीं के एक तऽ हमर कपार जल छै जे तू हमरा कपार में से गर्दन में ढोल बन्हा गेल तू हमरा। हैं? कोनो काम के ना काज के दुश्मन अनाज के छतू, तोरा बुझे कोनो काम काज होय हौ? हैं? ना, तोरा कऽ दै छी, हमरा से नहि होतै, तोरा कऽ दै छी। कथी करै छी? रोटी बेलै छी तऽ रोटी बेलते बेलते बेलना लऽ के गुड़ैक जाइ छी, भात पसबै जाइ छी तऽ टोकना लऽ के उलटि जाइ छी, सिलौटी पर मसाला पीसै छी लोरी लऽ के गुड़ैक जाइ छी। कुछो कऽ के हैं? बेला तऽ खाय लए दै छी ने बना कऽ, कि खाय लए दै एना छी बना कऽ दै छी? हमरा एहन खाना नहि चाही। चल पहिले उ छोड़ि। मारतो मारतो हमरा। चल, 20,000 रुपया कुछ कहला ये, ई चोरी घोनी के घर में घुसा लै छै, पैसो चोरा लेलका, भरि दिन खाइयो लेलक। बुझाइए अङ्गनामे बुढ़बा जे नहि छै, फड़की लागल छै। कोइ बात नहि, देखै छियै एकरे अङ्गनामे किछु ने किछु तऽ चोरबै लए मिलिए जेतै, चोरा लेबै। अरे बाप रे बाप, ई बम पोता तऽ एते फूप काटि रहल छै, हैं कुमकुरन जकाँ। कोइ बात नहि, कोइ बात नहि, सुतल छै, फड़की हटा दै छी। बुढ़बा सुतल छै, घर घुसि कऽ देखै छी। ई सारा दुआ बुंग पोता घंटिया आय बुंग पोता लोग में सुतल रहे छै, तैयो ताला मारने रहे छै, कुछो नहीं हाथ लगले एकरा घर में। कोई बात नहीं, भनसा घर में तो कुछ न कुछ खाए वाला हिब्बे करते। धा धा धा, भाई जे कुत्ता बिलाइ सब से परेशान भऽ गेल छी। हैं? लगैए बड़का बिलाइ तिलाइ तऽ नहि छै, अथी कुत्ता घुसि गेलै। एते छी के छी? गै, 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 के छै, गै? गै, गै, के छै? गै। एते घर में रुपया पैसा चोरेली, कतौ नहि धरेली। ई बोहा पोता के दुगो पापड़ में चोरेली। अरे चोरनी आ गए गे, तोरा पेट में हम कचबी कऽ देबौ गे। गे तोरे ला हम पापड़ तैर कऽ रखने छलियौ। आय आ ले, रुक ना, बाप से भेंट करा दै छियौ। बाप के आलुआ ने पकड़ा दबा, बाप रे बाप बाप। के आलुआ ने तोरा पकड़ा दबा। हम बाकी नहि रहल। एते दिन चोरी करिए से पकड़ेबे नहि करिए, आइ पकड़ेबे। एहन बेटी साथी नहि देखलहुँ। एहि जाइ छियौ माय के उपराग दे लगै। देखै छी ई छौड़ी एक भोर जे बहरेला से अखनी धरि ई छौड़ी नहि एलै। टोल पर बेना बान्हऽ पड़ै छै, टहलबारी करै छै। आ या तू आंगना या तब तोरा हम बापसँ भेंट करबै छौ। एक रत्ती नहि छौड़ी हमरा टेरैया। निकलि कऽ जहाँ जाइए तहाँ काम टहल छोड़ि कऽ बिसरि जाइए। आ ओकरा नाना गाम के प्यारा याद छौकी अबै है निमन कहब। कहाँ गेली दसनी बुढ़िया? हैं? की भेल? बेटी के चस्के न छी चोरनी के कुत्ती पर चट्टी के। कहाँ गेलो बेटी के? अरे साले एहन हमरा अंगना में चढ़ बढ़ के एहन बात बजै छी। चारि बार के बाजबो ने त की? हाँ? हैं? हमरा घर में घुस के एक थरिया खाइए ले कोना पैसो चोरा ले कोन चोरनिया तोर बेटी। ए, हमरा हैं? घर में भात नहीं छै, हमरा घर में नहीं पैसा छ तब नहि लग नहीं छै। ने चटने घोरे छ पर चट्टी कही का। हैं? जेने बे पर चट्टी छी तेने बेटी पर चट्टी एहन सब बात हमरा अंगना में चुपचाप नहि रही, एहन बात किया ने बजबो? किया ने बजबो? पर बेटी के चट्टी कथी सिखाबै छी पढ़ाबै छी चोरनी वाला शिक्षा हमरा दै छी? घर में नहीं छै भात आन जे तोरा घर में चाट हाँ, तऽ कथी ला जाओ पूछी हमरा कनिया से। हैं? भात जे रही त हमरा लगन काल काल के जेबे कर कहेला जे हमरा my के मन खराब है, हमरा खाना न बनबे आवे, हमरा भात दिया भूख लागल। बुझियौ। आ खाना दैला आ जब तक हम कल पर गेली पानी लाब तब तक घर में से 20,000 रुपया लऽ के गायब भऽ गेल। देखी तऽ ए केना तू टका पैसा वाली? अच्छा हमरा नहीं छै पैसा के। एहन हमरा अंगना में बात चोरनी वाला बात नहीं बज। हमरा खानदान में कोई चोरनी हाँ, चट्टी तोहर नहीं हाय तऽ चोरी केले घुरे है अग्नि अग्नि ओनाहि के। हाँ, आ तोरा दिया को मन खराब तऽ कहाँ मरि गेल? का टुनकी है जा धल? तोरे टुनकी धर तो है। कहाँ है जा टुनकी धल के कहाँ बेर भेले छी? बजर खतो ठनका। बेटी के लाभ पकड़ के तऽ बड़ में मारबो हम। छोड़ बड़ डंजुर मारा 20,000 रुपया। काम लाख रुपया रखने छै। आ से रुपया चोरा लग घर में ढुको। देखली भागलो हम आबे तऽ गेलो कतऽ छोड़ी के निकाल घर से बाहर, अंगनो कतऽ? नहीं आयल छै। हाँ तऽ गेल तऽ फेर दोसरा के ककरो डाका डाले ला। पैसा चोरा लऽ के चोरी वाला कुत्ती पर चट्टी। भागले कि हम पानी लऽ के एलहुँ तऽ देखै हाँ। छी ओकरा गायब है। आँय? नहीं तो बढ़िया छै। तोरा बेटी के चक्कर अपना बहू के चाल चोरी के मार मारली है डेढ़ बितनी बहू के। देख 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 हैया ए, तोरा पेट में अड़ाही कह दियौ। भागले, आय, भागले। तोरा पेट में कछुई हेतौ। तऽ की आय, एगो आय, आय, मिर्गी उठलै गौ। है कतऽ छौ तोहर चोरनी बेटी? आय गई नहीं छौ काट बेटी के खियाबऽ के। आय, पेट ना जाइ छौ खाइ ला चाटै ला रवा अंगना मंगना लाठी लए के आनके रवा अंगना है चोर बाजा जोर सा। हाँ, आय, जोर से बाजै गई छै। गई हमरा लगैया कि तोहू नैहर में चोरे छला है। ए तोरा खानदान में हेतो चोर। तोहर खानदान चोर, खानदान में तो तोहर बाप चोर, तोहर my चोर, तोहर मौसी तोहर भौजाई के तोहर चोर। चोरनी, तोहर आय, बहिन चोरनी, तोहर दीदी चोरनी, तोहर दादी चोरनी। हेलो इधर हेलो या देखै छी। एगो सब बात बोले के लिए बुढ़िया बेटी के पैसा लड़। तो मंगल छै। नहीं हम दंगल छियै। तो सब किया छियै एहिठाम? दूर की कहिया काका, हमरा घर में घुस के एक छिपा भातो खा लेलकै, 20,000 रुपया रखने छलै काम के लेल, आ घर में घुस के ताला तोड़ के ओहिमे से पैसा निकालि लेलकै। बाप रे बा रे बौआ रे की कहियौ, हम आँखि लागि गेल दरवाजे पर सुतल छलहुँ। हाँ। केना ने केना जे छै से एकर बेटी घर में घुसि गेल। हाँ। हड़बड़ेलै तऽ हमरा भेल कुत्ता घुसलै। हम जे गेलहुँ घर में देखै छियै पापड़ तैर कऽ रखने छलहुँ। मुँह में पापड़ नहि आ कुकुर जकाँ भागि रहल अछि। हम पाछू पाछू, हाँ ओ आगू आगू। घर में ढुकला नहीं, घर में अखने लगा ओकरा पकड़ के ला घीच के ला। जाहि अनका घर घर में निकाल, तो अपने निकाल। अब अनका घर ढुकैला। अनका घर में पुलिस बजेबौ, दारोगा बजेबौ, एसपी बजेबौ। जो न बोला अभी ए कतऽ छौ? ए बजा के घर कतै छै, घर कतै छै हमरा घर। ला बजा के। ओकरा निकाल पहिले बाहर चोरनी बेटी के, ओकरा पूछी तऽ किया एहन छिछा बिछा करै हम छी। झूठ कहबौ ना, हाँ। ओ झूठ कहतौ। ओकरा बजा बजा। अखन तऽ 2-4 आदमी और अबै ओते छै। ने फान हमरा नाम से कहि काका दै तू छै। चुपचाप रह, चुपचाप तू बजा, ओकरा बजा। बजा। निकाल ओकरा अंदर से। चोरनी बेटी हम के। चोरनी का नाम नहीं ले हमरा अंगना में। अपना बेटा कहै छै अनका घर में नहीं घुसी, आ बेटी के अनका घर में घुसी। हाँ। हाँ। नहि होइ छै। एकरा हम से कहाँ है? जल्दी निकाल ओकरा। की करै छै? परियार गांव में बेटी छठी है। जोर से नुकेले है। देखा देखा देखा। हाँ। मारलकै गे। या छै। मार यकै लाठी मारी तऽ देखा दे छौ पूछ पूछ। हाँ। एना हमरा जाइ छै जना सब तना सब उड़हने लए के आबै छै। उ दौड़ के आबैया, उ दौड़ के आबै। ई हमरा कुत्ता की जनमलै, हमरा पेट में की जनमलै, हमरा परचट्टी की जनमलै? लोक आर कहै छै जे एगो के बेटी 10 गो के बेटी होइ छै। आय चार 10 घर में चार 10 घर में चार बेटी होबे। 10 घर में जाइ छै हमरा उड़हन अखनी गेलियै ना। मार देबौ तोरा। तोरा मारि दै छौ हमरा। परचट्टी गै, परचट्टी हमरा कहै छै ने जे उड़हन चिड़बै छी हमरा गजब। हैं? हमरा कहीं पैसा देला, रुपया देला नहीं, से कहीं रुपया देला। से तऽ छोड़बो नहीं। एकर टका ने तोर छी। क्या रुपया ललियो रे? रुपया नहीं लेली, हमरा बहुत खाइए ला देलको रुपया। खाय लगलै, पान लगलै, कछ भी केलही, काम केलही। तऽ हम पान लऽ के कल पर से देख बुढ़िया मौगी, तोरा से खाय ला मांगने रहियो हमे, तू हमें बहुत तरकारी देलको। हमरा घर में घुस के पैसा तोरा घर में अगर घुसल हबौ तऽ से हे तोरे बाप मरतो बाप मरले हो मैं क्रिया खो हम तोर क्रिया तोर क्रिया खाइ छौ बुढ़िया लगा क्रिया खो कई क्रिया खा एकर पैसा लेने छी एकर पैसा लेने छी कई क्रिया खाना आ एकर कई हमर माय ए पापड़ और खली भात। क्रिया खा के कई हमर माय टाटी पर चल जा चल जो टाटी हमर पर माय नहीं मरे हम नहीं केकरो चोरेलिए की देखी हमर माय नहीं मरे हम ककरो ने माय के कुछो बेटा है ले हमरा देखी तू खाली ना की कोन क्रिया कही बोल हमर माय ना मर जा हमर माय नहीं मर जा मर जा क्रिया के खल को आपकी मैं नहीं मर जा कई मैं हमरा मर जा के मर जा के मर जा तू ही दुश्मनी केना छलो हाँ पाइ यदि नहीं चोरेने हेतै तऽ तोहर शपथ नहीं खेता कि तू मरि जा हैं हां कहत शपथ खैला ये हम हम चल लेना छी त दे दही ने हमरा क्रिया खेबी हम मर जबो ओना भर गाम चाटना पुरिया चोरेना पुरिया लोग मारतो मैं आगे हां देख तोरा तो पते नहीं छौ जे हम चोरा चोरा के भोर गाँव से सामान आनि के दै छियौ 20,000 रुपया चोरा के रखने छियै तू कभी तो दो देबे नहीं कभी तो नहीं दे दे ओकर पैसा तोरा यहाँ टेवा सब कहना हियो ना की बोलक कथी फुसुर फुसुर बात के अच्छा मैं बैठी दुनू की हम बोलक अपना माय के कहली हम नहीं दे चोरे ओकर पैसा दे दे ओकर पैसा दे। पैसा कई देना चुपचाप नहीं तो जखनी क्रिया खेबी हम खसबो टन दऽ के चलि जेबै। हां मरिए जेतो मैं मरिए जेते झूठ फूस के क्रिया खाता तो चलिए जेते दुनिया से चाटै ला चोरबै ला नहीं गए कोई एते हमरा बेटी काटे के शिक्षा है गे देखी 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 देखली देखली 20,000 रुपया नहीं तो देखी गाड़ी ध्यान के देखी हाय यहाँ कोनो काम ला रखले छली का अरे बौआ अरे चारिटा गाम में बेटी छै तऽ तोरो बहिन छौ ने रे शिक्षा विचार करा नीक शिक्षा नीक संस्कार दही ककरो अभी बियाह कुमार बार छौ तकने कने हुलकै छौ बियाह शादी कर ससुराल जेबही त कुत्ती पर चढ़ने त चोरनी वाला शिक्षा भेल हमरा छी ससुरो में रह हेतै की ना त से सिखाई पढ़ाई नहीं बाबूलाल बौआ तोरा भेट गेल हाँ, हमरा अब पाइ भेट हमरा लिअ दे बाबू नहीं जहिना ओकर 20,000 रुपया देलही तहिना हमर जे पापड़ खेली से पापड़ दे हमरा पापड़ दे नहीं तऽ हम आइ एहि दरवाजा पर से नहीं जेबू हम तू पापड़ लेबो तो गाछी जा पड़ता अजय तू गाछी में धऽ देने छी चोरा कऽ गाछ पर सुखेला धऽ देते पापड़ के कहीं ये बा ये हम छाकबै ने पापड़ अहाँके एकटा पापड़ खेलम 10टा पापड़ दे आइए। लाइ आइ गाछी में आइ तब खा गेलिए तोहर पापड़ तब पेट में ना चलि गेलै तब झाड़ा फिरबै तब ने लाबो अरे तोरी बाप रे बा काका अब काका, खा लेलकै। जा ता खा लेलका जा गाछी में पापड़ लिया हमरा ता पाई मिल गेलै आ जा तू पापड़ लिया चल के मौगी चल सुन ककरो ला नहीं बाजिए बा नहीं गे तोरो बहिनी हमरा कोन जरूरी है की करबै लेकिन आइ के बाद पातर हमरा चलो लेलकै कोइख में चट्टा आदमी हमरा चोरनी आ हमरा सब दौलान बात ए। एकटा बात कहै छी माफ कए दियौ अहूँके बेटी छै ने हमर एहन बेटी नहीं अछि आ ई चालि शिक्षा जे रहत तऽ कतहु एकर बियाह शादी नहीं हैत बात सही कह आय। ससुरो में इएह बानी पकड़ने रहतै चीचा बगल लोग बेटी के हाँ। बियाह कतौ करऽ जाइ छै तऽ अगल बगल में टोल पड़ोसा सब पूछै छै हाँ, पूछै छै। फल्ला के बेटा केहन छै फल्ला के बेटी केहन छै घर में बैसा के रखबै चोरनी बना कऽ धत्, मरि जाइ ठीक है, हम चलै छियौ समझा लिया बेटी के आइ के बाद जे कहियो टपतो बेटी टाटी के शिक्षा सुधारि दही नहीं तो कुमार में मोहन तऽ करियै जे मुँहे में लाठी ठूसि दिहऽ चल चल ना काका चोरनी कही के नहि तऽ की नीक लगै छौ आब ई बात सब तोरा तऽ मन कहिया हमरा जहर खिया के मारि दी गई कुत्ती गई कुत्ती ओने से उ आबैया हमरा उल्हन ओकरा ठोकर देला ओने से उ आबैया की जनमली तू हमरा कोइख में गई ओहि दिन ना तू तऽ और सोना खाबै। चोरा सोना चोरा के आनि देलियै तऽ हालल के पेटी में राखि लेलहुँ हम आइ चोरा पकड़ि गेली तऽ चोरा के आनि के दै छै तऽ हमरा बुझा दै छलही हैं फेर जेबी आइ दिन से ककरो चाटबी उठ बैठ जबी आब ककरो अपन अंगना घर में काम जो काम कर स्कूल जाके जो स्कूल जो ककरो अंगना घर नहीं जो आब लोग अंगना घर छी लोगो चोरा से चोरे ना कहै छै तोरे ना आबै छै दौड़ल अंगना उल्हन दै लए। चल घर चल चल एकरा घर में ढोक के